टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल तैयार भेल छी आ उपस्थित भेल छी। आजुक दिन हमरा सब इब्रानियोक पोथी 1 अध्याय आ तकर 5 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि देखब। तहन आउ हम हृदय सँ प्रभुक धन्यवाद दिए कि हे प्रभु, अहाँ हमरा ई अवसर देलहुँ कि हम अहाँक पवित्र वचनक अध्ययन कऽ सकी। आउ एकटा पदक पढ़ैत छी, तकरा बाद हमरा लोकनि प्रार्थना करब। इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 5 पद के। जँ अहाँक लगमे पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक, किएक तऽ स्वर्गदूत में से ओ कहिया केकरा सँ बजलाह जे अहाँ हमर पोथी हैं, आजुक दिन अहाँ हमरा सँ उत्पन्न भेलहुँ हैं, आ फेर ई जे हम हुनक पिता होयब और ओ हमर पुत होयताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ इब्रानियोक पोथी 1 अध्याय आ तकर 5 पद में। हे हमर पुत, की आजुक दिन में ओ हमरा सँ कहलहुँ हैं जे अहाँ हमर प्रिय पोथी कहूँ हैं। एकटा भजनक के व्यंग्यात्मक भाषा अछि। एहि बातक हम अहाँक सन्मुख में राखलहुँ हैं जे ओहि भजनक ई व्यंग्यात्मक संख्या अछि। दोसर गपमे ओहि भजनक ई व्यंग्यात्मक वाक्यांश अछि। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल हेतै। आ ई भजनसँ ओ बड्ड वाक्यांश राखि कऽ मनुक्खके की सिखाबैत छथि। भजनक पोथी तकर दू भजन तकर सात पद एहि बातक कहैत अछि। प्रेरितक काज तकर 13म अध्यायमे एहि बातक ऊपर बुझाओल गेल अछि। बा बड्ड विस्तारसँ एहि बातक ओ बाजने छथि। पौलुस आगाँ बाजैत छथि जे कहियो बेतलहमक विषयमे कोनो नीक बातक लोक आशा राखि सकैत अछि। मुदा मसीहके जी उठलाके विषयमे ओ कहैत छथि, आ जहन ओ मृत्युसँ जी उठताह, अर्थात जी गेल छलाह, तहन ओहि कालक लोकक अनुभूति कोन तरहक रहनि। एकटा महान पवित्र पोथीके विद्वान एहि बातक अपन परिचर्चामे राखैत छथि। एतद यीशु मसीह मात्र एहन छथि जे संसारक पापक लेल मुअल छलाह। कोनो स्वर्गदूत हमरा वा अहाँक उद्धार करबाक हेतु नहि मुअल रहथि। हमर मित्रवर, किएक तँ हुनकामे एहि बातक सामर्थ्य नहि छलनि कि ओ हमरा सभक लेल मुऐत आर हमरा सभक लेल स्वर्गक द्वार खुजि जाइत। पिता परमेश्वर अपन इकलौता पुतक पठा कऽ एहि बातक सम्भव कऽ देलनि कि हमरा सभक लेल स्वर्गक द्वार खुजि जाइक। मात्र प्रभु यीशु मसीह एहि काजके, एहि बातके करैमे सफल भेलाह, किएक तँ ओ सामर्थी छलाह। अखनो ओ सामर्थी छथि, जतेक सामर्थी ओहि कालमे रहथि। किएक तँ पापक मजूरी तँ मृत्यु अछि। ओ अपन शोणितक लोकक लेल बहौलथि। बिनु शोणितक बहौने केओ पाप सँ क्षमा नहि पाबि सकैत छथि। एहि बातक ज्ञान हुनका रहनि। एहि बातक ज्ञान ओ मनुख जातिक देलनि। तेँ ओ स्वयं केँ शोणित बहा देलनि, जाहि सँ सम्पूर्ण मनुख जाति जतेक एहि धरतीक ऊपर रहैत छथि, हुनक उद्धार होइक। तहन ओ पुनः मृत्युमे सँ जीवित भेलाह, किएक तँ ओ पूत छथि, ओ मृत्युमे सँ जीवित भऽ गेलाह। हुनका लेल एहि बातक सम्भव कयल गेलनि, जाहि सँ मनुख एहि बातक ऊपर विश्वास करैक ओ कोनो अदना मनुख नहि रहथि। जँ एक बेर मृत्यु भऽ गेलनि तँ ओ दोसर बेर जीवित नहि भऽ सकैत छथि। सावधान रहब, एहि तरहक एम्हर ओम्हर बातमे नहि जायब, किएक तँ इब्रानियोक लेखक एहि बातक बता रहल छथि कि दोसराक बहकावामे आबि कऽ अपन उद्धारकर्ताकेँ गमा नहि देब। ई बातक एहिठाम हमरा लोकनि दोसर शामिलक पोथीसँ व्याख्यात्मक रूपमे देखैत छी। ई बात दाऊदक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, किएक तँ जहन हुनका ओ कहलनि कि हमर परमेश्वर थिकहुँ हेँ, तहन परमेश्वर हुनका कहलनि कि हँ, अहाँ हमर धियापुता थिकहुँ हेँ। ओ अपन बाचाके दाऊदक संगे बान्हने रहथि। जहन हुनका दिस ओ ताकि कऽ कहलनि, तहन ई बात सम्भव भऽ गेलैक। पूरा भौचक्का होबऽवला बात नहि, मुदा पूरा सम्पूर्ण होबऽवला बात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। जहन ओ दाऊदसँ बाचा बान्हलनि कि जेना अहाँ हमरा संगे छी, जँ अहाँक वंशज हमरा संगे रहताह तऽ हम हुनका संगे अहींक जकाँ रहब आ हुनक राजाके आ हुनक राजगद्दीके खूब मजगूत कऽ देब, जाहिसँ ओ ई बुझि जेताह कि हम हुनक पिता थिकहुँ हेँ आर ओ हमर पूत थिकाह, अर्थात हम हुनक परमेश्वर थिकहुँ हेँ आर ओ हमर धियापुता भेलाह। दोसर सामुएलक पोथी 7 अध्याय आ तकर 12म पदसँ लऽ कऽ 14म पदमे एहि बातक कहल गेल अछि आ ओ सुलेमानक वंश परम्पराक विषयमे एहि बातक एहिठाम बाजने रहथि। ओ अपन बातक एहि विषयमे एहि रीतिसँ अस्पष्ट नहि मुदा स्पष्ट कऽ देने रहथि, जाहिसँ मनुखक नजरिमे कोनो बात अस्पष्ट नहि रहैक मुदा स्पष्ट भऽ जाइक। प्रभु असगरे सब बातक कऽ सकैत छथि आ ई सबटा सामर्थ्य प्रभु यीशु मसीहमे ओ दऽ देने रहनि। प्रभु यीशु मसीह असगरे ई काज कऽ सकैत छथि। आर जहन पहिलौठाक जगतमे पुनः आनैत छथि आ तऽ कहैत छथि जे परमेश्वरक सब स्वर्गदूत हुनका दण्डवत करथि। इब्रानियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 6 पद। आर जहन पहिलौठाक जगतमे पुनः आनैत छथि तऽ कहैत छथि जे परमेश्वरक सब स्वर्गदूत हुनका दण्डवत करथि। आब एहि हिसाबे अहाँ बुझि सकैत छी कि व्यवस्थित काल भेलाक बादो परमेश्वर स्वयंके कतेक निरीह कऽ देलाह जे ओ अपन एकलौता पुतके पठा देलनि जे एहि संसारक पुनः ओहि जागृतिमे आनैके जे परमेश्वरक जागृति अछि, पुनः एहि संसारक ओहि अवस्थामे लऽ आनैके जे प्रभुक अवस्था अछि आ प्रभुक व्यवस्था सेहो अछि। एहि पदक वाक्यांश हमरा लोकनि भजन 97 तकर 7 पदसँ आनि सकैत छी, तकरासँ जोड़ि सकैत छी। आर व्यवस्था विवरण तकर 32 अध्याय आ तकर 43 पदमे सेहो परमेश्वरक दूत एहि बातक बाजि रहल छथि, जाहि बातक एहिठाम इब्रानियोक लेखक बाजि रहल छथिन। मुदा ओ सब प्रभुक पूतसँ बड्ड छोट छथि। ओ सभ्यताक आधार पर, ओ व्यवस्थाक आधार पर एहि बातक बाजैत छलाह, मुदा ओ अपन अधिकारसँ एहि बातक बाजैत रहथि। ओ हुनका सभक एहिमे देखलाह कि ओ परमेश्वरक सेवक छथि आ हुनक आदर करनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। तेँ ओ पिताक आराधना करनाइ आरम्भ कऽ देने छलाह। आराधना करनाइ बड्ड महत्वपूर्ण शैली अछि, बहुत महत्वपूर्ण विधा अछि, बहुत महत्वपूर्ण प्रक्रिया अछि। आर स्वर्गदूतक विषयमे ई कहैत छथि जे ओ अपन दूतक पवन आओर अपन सेवक सभक धधकैत आगि बनाबैत छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 7 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 7 पदके। आर स्वर्गदूतक विषयमे ई कहैत छथि जे ओ अपन दूतक पवन आओर अपन सेवक सभक धधकैत आगि बनाबैत छथि। ई आख्यांश, ई वाक्यांश भजन 104 के 4 पदसँ लेबल गेल अछि, जे पवन, दूत और आगिक विषयमे कहैत अछि। आ एहि बातक देखाओल गेल अछि, स्पष्ट कयल गेल अछि जे सावधान रहब, नहि तऽ आगिमे पड़ि जायब, आगिमे झोंकल जायब। इब्रानियोक लेखक विश्वासी छथि आर इब्रानियोक लेखक विश्वासीके विश्वासक बढ़ाबैत बाजि रहल छथि। हमरा हिसाबे एहिठाम संत पौलुसक एकटा भाग आबैत अछि। ई एहि बातक बताबैत अछि जे मसीह स्वर्गदूतसँ ऊपर छथि। ओ एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि कि प्रथम 2 अध्यायमे ओ अपना कथाके एहि रूपे अंकित कऽ रहल छथि। ओ एहि बातक एहिठाम स्वर्गीय दर्शनक बता रहल छथि। आब प्रश्न अछि जे आजुक युगमे प्रभुक सेवकाई की अछि आ सेवक सब कोन तरहे प्रभुक सेवा कऽ रहल छथि, एहि बातक बुझनाइ कने आवश्यक भऽ जाइछ। सुनि कऽ तमसायब नहि, अहूँ कने एहि बातक ऊपर इजोत डाली। आसान हैत कि आजुक युगमे जाहि महत्वपूर्ण बातक लऽ कऽ लोक काज कऽ रहल छथि कि वस्तुतः ओ हृदयसँ कऽ रहल छथिन, पहिल प्रश्न अछि। दोसर, जेना प्रभुक आज्ञा अछि कि ओहि तरह कऽ रहल छथि वा बाजि रहल छथि। बहुत लोक कहता कि हम बहुत दिनसँ सेवा कऽ रहलहुँ हेँ, मुदा किछु फल प्राप्ति नहि भेल। कारण की अछि कि ओ प्रभुक आज्ञाक जकाँ, प्रभुक कथनानुसार, प्रभुक विचारक अनुसार नहि कऽ रहल छथि। ओ अपन कथाके, अपन बातके, अपन इच्छाके, अपन अनुसारके ओहिमे जोड़ि कऽ आनि रहल छथि, तैँ हुनका सफलता नहि भेट रहल छनि। जे अपन बातक कहैत छथि ओ अपना हिसाबे बाजि रहल छथि। एहिठाम तऽ प्रभुक महिमाके प्रकट करबाक आवश्यकता अछि। आब हमरा सब एकटा घटनाक दिस अपन मनक लऽ जायब। की अहाँ विवाहित छी आ ओ अपना बातक जानैत छी कि अहाँक विवाह कोनाक भेल? जँ अहाँ विवाहित छी तऽ बातक अहाँ जरूर बुझैत होयब कि अहाँक विवाह कोनाक भेल। आ तहन हुनक मित्र सब कहलाह कि कोन तरहे अहाँ लड़कीसँ पहिल बेर विवाह कयने छलहुँ हेँ। एकटा गप भऽ रहल अछि दू मित्रक बीचमे। ओ कहलनि कि यौ अहाँक विवाह भेल तऽ अहाँ कोना कऽ अपन दोस्तसँ एहि बातक बाजि सकलहुँ हँ कि अहाँक विवाह कोना भेल। अर्थात पहिल बेर जहन अहाँक विवाहक बातचीत भेल छल तहन अहाँ ओहि लड़कीसँ कोना कऽ कथा कयलहुँ हेँ जिनकासँ अहाँक विवाह होबयवला छल। एहि तरहक घटनाक्रम युवावस्थामे होइत रहैत अछि। ई कोनो अनभिज्ञ घटना नहि अछि, ई कोनो अपरिलक्षित घटना नहि अछि, ई कोनो अनर्गल घटना नहि अछि, किएक तऽ विवाह परमेश्वरोक दृष्टिमे एकटा बड्ड पवित्र बंधन मानल गेल अछि। मुदा कहियो कहियो मनुख विवाह स्वयं कऽ लैत छथि, एहिमे केकरो सम्मिलित नहि करैत छथि, तहन ओ कोना कऽ बता सकैत छथि कि हम कोना कऽ विवाह कयलहुँ हेँ। ओ चुप भऽ गेलाह। तहन हुनक दोस्त बुझि गेलनि कि बताबऽ नहि चाहैत छथिन कि हिनक विवाह कोना भेल, अर्थात ई एम्हर ओम्हर कऽ के विवाह कयने छथि, अर्थात विवाहक जे सामाजिक विधि विधान अछि ओहि हिसाबे ई विवाह नहि कयने छथिन। हमर कहक अर्थ इएह अछि कि जे प्रभुक विधान अछि, जे प्रभुक आज्ञा अछि, जँ ओहि हिसाबे अहाँ नहि चलब तऽ केकरो अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि अहाँके फल किएक नहि भेट रहल अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि हम की कहऽ चाहैत छी। अर्थात परमेश्वरक वचन अहाँसँ की गप कऽ रहल अछि। कुलुसियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 16 पद एहि बातक कहैत अछि। अपन विधाक नीक रीतिसँ ओहि वाक्यांशके राखि रहल छथि जे प्रभुक महिमामे एहिठाम प्रकटीकरण होइत अछि। हमरा सब पढ़ैत छी और एहि बातक देखैत छी। तऽ ई बड्ड आरामदायक बात लागैत अछि। ओ तऽ अपन महिमाक विषयमे बाजैत छथि। उदाहरणक लेल अहाँ एकटा एहि बातक देख सकलहुँ हेँ, मुदा ई तऽ पदार्थ अछि। दोसर गपमे अहाँ एकटा ईंटाके उठा लियौ, तकरा अहाँ देख सकलहुँ हेँ आओर अहाँ बाजबै कि ई तऽ पदार्थ अछि आओर ओहिमे शक्ति सेहो अछि। किएक तऽ जँ अहाँ ईंटा उठा कऽ ककरो मारबै तऽ अहाँ जनैत छी ईंटासँ हुनका घाव भऽ जेतनि जिनका अहाँ मारबनि। परमेश्वर एहि बातक नीक रीतिसँ सिद्ध कऽ देने छलाह कि जहन हम अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठा रहल छी तऽ हमर एकटा उद्देश्य अछि। हमर उद्देश्य यैह अछि कि मनुख जातिक हेतु हमर पुत ओतऽ धरती पर जा कऽ उद्धारक द्वारि खोलि दैक। ओ घरमे बन्न कऽ कऽ नहि रहैक। एहि द्वारे ओ अपन पिताकेँ नहि पठौने रहथि आ ने पिता एहि उद्देश्यसँ अपन पुतकेँ स्वर्गधामसँ एहिठाम पठौने रहथि। हमरा लोकनि जानैत छी स्वर्गक महान सुख जाहि बातक विषयमे पवित्र पोथी बताबैत अछि कि स्वर्गमे कतेक आराम अछि, कतेक सुख अछि, ओहि सभटा बातक छोड़ि कऽ सम्पूर्ण स्वर्गीय आनन्दक परित्याग कऽ कऽ पिता परमेश्वरक एकलौता पुत एहि धरती पर अयलाह आ हमरा सभक हेतु महानतम कष्ट सहन कयलाह, हमरा सभक लेल सूली पर चढ़ि कऽ जान दे देलाह, तेसर दिन जी उठि कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलाह कि हम कोनो अदलाह नहि थिकहुँ हेँ, हम अहाँक पिताके पुत थिकहुँ हेँ, अर्थात अहाँक परमेश्वरक पुत थिकहुँ हेँ जे अहाँक बनौनिहार छथि। एहि समादक लऽ कऽ ओ आयल रहथि। प्रभुक द्वारा ओ नियुक्त कयल गेल छलाह, अर्थात एहि संसारमे प्रभुक दिससँ नियुक्त ओ बजनिहार छलाह। अहू बातक हम बाजि सकैत छी। एहि रीति पर कहल जा सकैछ। मुदा पूतसँ कहैत छथि जे हे परमेश्वर, अहाँक सिंहासन युगानुयुग रहत। अहाँक राज्यक राजदण्ड न्यायक राजदण्ड अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी इब्रानियों पोथी तकर 1 अध्याय आ तकर 8 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हमरा संगे देखियौ पद 9 के। अहाँ धर्मसँ प्रेम और अधर्मसँ बैर रखलहुँ हेँ, एहि कारणे परमेश्वर अहाँक परमेश्वर अहाँक साइत सबसँ बढ़ि कऽ हरखित रूपे लऽ लेने छलाह, अहाँक अभिषेक कयलथि। एहि तरह हमरा लोकनि पद 9 मे एहि बातक पढ़ैत छी। एक बेर आओर देखियौक। अहाँ धर्मसँ प्रेम आर अधर्मसँ बैर राखलाह, एहि कारणे परमेश्वर अहाँक परमेश्वर अहाँक साइत सबसँ बढ़ि कऽ हरखित रूपे अर्थात हर्षित भेलाह, अहाँक अभिषेक ओ कयलथि। ई वाक्यांश हमरा लोकनि देखैत छी कि भजन 45 आ तकर 6 आ 7 पदक अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम इब्रानियों पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9 पदमे देखैत छी। ई कोनो अनर्गल गप नहि छल, ई तऽ पिताके महानतम वचन छल, पिताके ई जीवित वचन अछि। ई तऽ प्रभु यीशु मसीहके विषयमे अछि, ओ एहि आनन्दके ओतऽ प्राप्त कऽ रहल छथि। भजन 45 कहैत अछि कि प्रभु जे महान छथि, जे दाऊदके परम्परासँ एहि संसारमे आयल छथि, जे धर्मक अनुसार न्याय करताह। दाऊद एहि बातक लऽ कऽ बड्ड उत्तेजित भऽ गेल छलाह। ओ कहैत छलाह, भजन 45 1 पदमे ओ कहैत छथि, दाऊद कहैत छथिन कि एहि बातक बड्ड स्पष्टतामे अहाँ बाजियौ कि प्रभु कतेक महान छथिन। हमर हृदय एकटा सुन्दर विषयके उमंगमे उमड़ि रहल अछि। कनि ध्यान दियौक, भजन 45 तकर 1 पद कम पढ़ि रहलहुँ हेँ। हमर हृदय एकटा सुन्दर विषयके उमंगमे उमड़ि रहल अछि। जाहि बातक हम राजाके विषयमे रचलहुँ हेँ तकरा सुनैत छी। हमर जीवा निपुण लेखकक लेखनी बनि गेल अछि। एहि तरह एहिठाम दाऊद बाजि रहल छथि कि हमरा जाहि बातक समाद प्रभुसँ भेटल तकरा हम लिख रहल छी। हुनक विषय वएह छलनि कि उद्धारकर्ता अबैया छथि आ दोसर गपमे हमर उद्धार भऽ गेल। किएक तऽ पितासँ एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे कऽ नेने रहथि कि हुनक उद्धार भऽ गेल छनि। परमेश्वर कोनो स्वर्गदूतक धरती पर राज करबाक अधिकार नहि देने छथि। ओ पवित्र बातक बताबैत छथि जे अपन भावक एहिठाम बाजि रहल छथिन कि परमेश्वर कतेक महान छथि जे मनुख जातिके ततेक पैघ अधिकार दऽ देलाह कि ओहि धरती पर राज कऽ सकैत छथिन। ई अधिकार ओ स्वर्गदूतके सेहो नहि देलनि। ओ तऽ परमेश्वरक लगमे सैत घड़ी रहैत छथि, एहिके बादो एहि बातक अधिकार हुनका नहि देबल गेलनि। एकर अर्थ इएह भेलैक कि अहाँसँ आ हमरासँ प्रभु कतेक प्रेम करैत छथि, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम इब्रानियोके पोथीमे साबित होइत देखैत छी। इब्रानियोक पोथी एहि बातक बताबैत अछि कि ईश्वरत्व एहि बातक साबित कऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि, एहि कारणे धरती परहक राज ओ अहाँके दऽ देने छथि। आर ई जे हे प्रभु, आदिमे अहाँ धरतीके नींव डालने रहौं, आर स्वर्ग अहाँक आधक अर्थात अहाँक हाथक कारीगरी छल। ओ तऽ नाश भऽ जायत, मुदा अहाँ बनल रहब, आर ओ सब वस्त्रक नहि पुरना भऽ जेतैक, आर हुनका चदरक जकाँ लपेटताह आर ओ वस्त्रक जकाँ बदलल जयताह, मुदा अहाँ ओते छी आर अहाँक बरखक अन्त नहि होइत। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथी एक अध्याय तकर 10 पदसँ लऽ कऽ 12 पदमे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र वचन अछि, पवित्र पोथी अछि, एकर मतलब जँ अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। 12 पद एहि तरह कहैत अछि, आर हुनका चादरक काजक जकाँ लपेटताह और ओ वस्त्रक जकाँ बदलल जेताह, मुदा अहाँ ओते छी आर अहाँक बरखक अन्त नहि होइत। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर कहियो वृद्ध नहि होताह। परमेश्वरके केओ वृद्ध नहि बना सकैत छथि। परमेश्वर सदाकालक लेल एक समान छथि। एहि दुआरे इब्रानियोके लेखक मनुख जातिके बाजि रहल छथि कि अहाँ निराश नहि होयब, अहाँके परमेश्वर सदा सर्वदा एक समान युवा रहऽवला छथि आर खूब कारगर रहऽवला छथि, अहाँके लेल सर्वदाके लेल तैयार रहऽवला छथि। प्रभु अहाँके लेल तैयार छथि। ई पद सब भजन 102 25 पदसँ लऽ कऽ 27 पदसँ लेबल गेल अछि। आब देखियौ, हमरा लोकनि देख रहल छी कि ई पद सब, अर्थात जाहि पदक हमरा लोकनि देखलहुँ हेँ 12सँ लऽ कऽ 14 पद धरि, ई पद सब 102 भजन तकर 25 पदसँ लऽ कऽ 27 पद धरि लेबल गेल अछि आ ओतेसँ आनल गेल अछि। ओतेसँ एहि बातक वाक्यांश छाँटि कऽ आनल गेल अछि। ई वएह अद्भुत समाचार अछि। ई पद बताबैत अछि जे ओ समस्त बातक निर्माता, सृष्टिकर्ता प्रभु यीशु मसीह छलाह ओ छथि। एहि बातक ओ सिद्ध कऽ रहल छथि कि हुनके द्वारा, हुनके कारणे एहि सभटा बातक निर्माण कयल गेलैक बा अन्तक काल हुनके अधिकारमे छनि। प्रभुक अन्त केओ नहि कऽ सकैत छथि, मुदा ओ सभ गोटेक अन्त कऽ सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि इब्रानियोके लेखक एकटा सकारात्मक भावके, सकारात्मक तथ्यके, सत्यके उजागर कऽ रहल छथि, जाहिसँ विश्वासीके विश्वास आओर बेसी मजबूत भऽ जाइक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्वर्गदूत प्रभुक बातक बाजि रहल छथिन, अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि कि अहाँके की करबाक अछि। तेँ एहिठाम सिद्ध भऽ जाइत अछि कि प्रभु यीशु मसीह स्वर्गदूतोसँ ऊपर छथि, बहुत बहुत बेसी ऊपर। आ स्वर्गदूतमे सँ किनकासँ कहैत छथि, अहाँ हमर दहिना काँतमे बैसू, जाबे धरि हम अहाँक बैरीक अहाँक पैरक नीचाँक पीढ़ा नहि बना दी। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथी एक अध्याय तकर 13 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि पदके पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। हमरा सङ्गे देखियौ के आब स्वर्गदूतमे सँ ओ किनकासँ कहैत छथि, अहाँ हमर दहिना कातमे बैसू, जाबे धरि हम अहाँक बैरीके अहाँक पैरक नीचाँक पीढ़ा नहि बना दी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर बहुत बेसी आश्वासन दऽ रहल छथि, बहुत बेसी एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण ठाममे विराजमान छथि, अर्थात सम्पूर्ण ब्रह्माण्ड यीशुमय अछि, यीशुके अछि आ यीशुसँ भरल अछि। यीशुके महिमासँ इजोत पाबैत अछि आ सब बातमे यीशु विराजमान छथि। इब्रानियोके लेखक एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि कि जँ अहाँ यीशुक सङ्गे छी तऽ एकर मतलब इएह भेलैक कि यीशुके इजोतमे अहाँ अपन जिनगी जी रहल छी। एहि बातक हमरा लोकनि जँ आओर बेसी अध्ययनमे के गहराइमे जायब तऽ पायब कि एहि बातक भजन 110 एक पदसँ लेबल गेल अछि। भजन 110 पद 1 जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक सत्यापन कऽ लेब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र वचनमे परमेश्वरके सम्पूर्णता, प्रभु यीशु मसीहके पूर्णता आ हुनक पूर्ण अर्थात हुनक पूर्ण ईश्वरत्वक अभिव्यक्त कयल गेल अछि। एहि बातक एहिठाम सिद्ध कयल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह सब ठाम छथि आ हुनका बिनु मनुख कहियो उद्धारक बाटक दिस नहि जा सकैत छथि, दोसर गपमे उद्धार प्राप्त नहि कऽ सकैत छथि। इब्रानियोक पोथी एक अध्याय तकर 14 पद एहि तरह कहैत अछि। कि ओ समस्त सेवा टहल करऽवला आत्मा जे उद्धार पाबऽवलाके लेल सेवा करऽवलाके लेल पठाओल जेताह। एहि बातक जँ अहाँ देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे देखियौ इब्रानियोक पोथी 1 अध्याय तकर 14 पदके। कि ओ समस्त सेवा टहल करऽवला आत्मा ने जे उद्धार पाबऽवलाके लेल सेवा करबाक लेल पठाओल जाइत छथि। अर्थात यीशुक आगमन हमरा सभक लेल भेल छल, एहि बातक एहिठाम सिद्ध कयल गेल। अब हमरा विदा दिअ, अहाँसँ दोसर दिन पुनः दोसर कार्यक्रममे भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।